उपयोग नहि होइ छै, जै यज्ञ में गाय के दूध के ढार नहीं पड़े छै, जै यज्ञ में गाय के दही नैवेद्य रूप में नहीं रहे छै, जै यज्ञ में गाय के घी के आरती नहीं जले छै, उ यज्ञ शुद्ध नहीं होइ छै। यादव जी, गाय के गोबर शुद्ध होइ छै, एहि कारण गोबरालू हाथक दुहल दूध जे तू ढार देबहो ने, उ ढार हम स्वीकार कए लेब। सत्यनाम बोल जा अधर्म के भक्त पंजिया रबैन जा। यदुवंशी संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, बिनी बुआ धर्मराज बाबा के कहल कई भगवान ठाकुर जी सुनो, अपने भक्त पजियार बनैले हमरा कहलिए, लेकिन एगो आदत अपने के गड़बड़ी है। कहलकै की? कहलकै सुनो, यहाँ छोड़ छोड़ भक्त पजियार बना लै छियै। धर्मराज बाबा कहलकै नहीं बुझलियै। बेनी बाबा कहलकै सरकार सुनू, पहले यहाँ ज्योति बाबा के पजियार बनेली, ज्योति बाबा के दिल्ली गले उदय बाबा के पजियार बना लेली, उदय बाबा वाणिज्य करे गले अंदू बाबा के पजियार बना लेलिए, आ अंदू बाबा के छोड़ के हमरा यहाँ गंगा में बाहने छियै, सबके बाम धर्म के भक्त पजियार बने के कारण। तो एक दिन हमरो छोड़ कर यहाँ धर्म के, हमरो छोड़ के ने ककरे और यहाँ धर्म के भक्त पजियार बना लेबै। एक दिन जे हमरा यहाँ छोड़ के ककरे धर्म के भक्त पजियार बना लेबै तो ओहन पजियार हम नहीं बनब। नहीं हमरा जे यहाँ धर्म के भक्त पजियार बनेबै तो हमर बाद यहाँ के कोई धर्म के भक्त पजियार नहीं बने के चाहिए। धर्मराज बाबा कल के ठीक है, तोहर बाद हम ककरे धर्म के भक्त पजियार नहीं बने। बेनी बाबा कल के सरकार एगो वरदान हमरा और दियो। निकल के बोलो। कहल के सुना, बिना दोष संसार से हम चल जाए, हमरा वंश खानदान के लोग पर जब कोई विश्वास कर ता हमर वंश खानदान के लोग जब ककरे मिट्टी उठा के दे दे, ओकरा बात के यहाँ पुरा देबै सरकार। धर्मराज बाबा बेनी बाबा के कल के सुना, आगे घोर कलयुग आबि रहले ये, तोहर वंश खानदान के लोग जे दारू तारी पिए लागा, गांजा भांग पिए लागा, नशों में ककरे मिट्टी उठा के देते ओकरो पुरा देबो। बेनी बाबा कल के नहीं, जे शुद्ध आत्मा के लोग हेते, पवित्र दिल के लोग हेते, ओकरा बात के यहाँ पुरा देबे। धर्मराज बाबा कल के ठीक छे। बेनी बाबा के गला में अनदोबा माला दई छै। बाबू भैया हेलो। ए लाइट के बंद करो, भुकभुकिया। श्रोता बंधु, गला में माला दे देलके, हाथ में ताम तुलसी शालिग्राम देलके। बेनी बाबा के कल के धर्मराज बाबा बोलो बेनी सत्य नाम। सत्यनाम। बेनी बाबा गंगा में सत्य नाम बोले छे। बोलो बेनी सत्य पर हम चलबे। बेनी बाबा बोले सरकार हम सत्य पर चलबे, सत्य के व्यवहार करबे।